चलि जाइ छै ओकरा सबके तऽ पूजा पाठ भऽ गेल आ हमरे बुढ़बाके कोनो थाह पता नहि देखै छी खने ओने चलि जाइ हइ खने ओने चलि जाइ हइ मन बेचैन कऽ कऽ धऽ दैया सवेरे सकाले जयन्ती कटा जेतै काज परोजन भऽ जेतै तब ने भसौन देखऽ लए हमहूँ जायब जाइ छियै कनियाके पूछऽ लए आ कनियोके की कहब ओहो एक नम्बरके भरदुलही कनिका जखन बुढ़बा जाय लगलै तऽ कहऽ चाही ने जे हँ बाबू पहिले जयन्ती काटि लेथिन हम बुढ़बाके बाट तकै छी आ बुढ़बा लऽ कऽ उड़ि मारै हइ इहो बुढ़ौराके कोनो काम नहि फुराइ ओहो छै तेहन किछु नहि फुराइए हमरा कनिया छियै यै कनिया यानी औता कथी भेलै आ बुढ़बा कतऽ गेला गे माय गे मंदिर पर गेला अहाँके नहि पता है भसाउन है ओ ओतहि गेल है ना देखै छी एक भरे जाय है तऽ मंदिर पर कोन सटनमा लागि जाय है कि जान गेलियै अरे माय बड़ा यार जयंती कटेलै कहाँ कटेलै वाले हम कहै छै वनिया ई कहै वनिया तो एक एक के पहिर लेलियै आँय केना लगैया रूदल जकाँ तो घर में छी ताहि दुआरे भसाउन है तऽ मंदिर जेबै ना हाँ। विदाई में दुर्गा भगवान के तो साड़ी पहिर लेबै ना आई भसाउन है ई कपड़ा खोल के अखनी जे जेना पूजा पाठ कलू आ मंदिर जे चल जे तऽ लाला ललका पियरका पियर ललका राखने छियै मैया के पूजा आ हे, है ना? हाँ। बाबू कहलक अहीं के काटे ला जाइए तऽ तकरा ओकरा हमरा नहि कहऽ चाहिए मंदिर पर हम ओहि साइड बाटे एलियै एको बाजी नहि बचलियै पूजा पबनी में केना अहाँ झगड़ा झांटी जे करबै सवेरे कहि दितै अपनो गोसाई के चढ़ते ना जयंती तऽ अखन देर नहि भेलै चलो ने भऽ गेलै ना हाँ जा धिया पुता सबके बजा के लाबै आउ जाओ गोसाई घर में आओ रे रे जल्दी आ रे नहीं खेले वाला जयंती कटा जल्दी आ हाँ आ तर तर करत रह जा रे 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 सरसुआ कही के भरि राति नाच देखा जाइ छै अखनी फोफ कटै छै कथी बोलो तो बुढ़िया जो उठ जल्दी से नहो सुनो तू तो जो जयंती बन हो चुपचाप जतरा है मैया के उठ काल एक तू बीत के काल छह। हर खट खट कर रहल। हर हर खट खट राति में जो ना 4 बजे अभी आल्हार उदल देख के टुनकी वाला कहे के जो ना होगा छड़े बिछाड़े करके पूजा पाठ के घर नहीं बुझाइया हमरा रौदा कतऽ से कतऽ गेल या कनिया या जाओ जल्दी से चल ना छोड़ दे चल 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 ले चल बच्चा सबके चल बस एकरो सबके की कहू खेला चल जाइयो कोस दूर बस एतऽ अखन पूजा पबनी के दिन में बस भवानी के माय के माय जूता नहीं खोलले ई छौरी ए, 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 बच्चा सबके जूता खोला वही से ऐसे ऐसे बैठा ऐसे बैस ऐसे बैस रे ई तऽ बड़का भऽ गेल कनको ने भूल गेल। माँ पुत्र अपने जानी का बैस बैस दे रहल छी आस भारी की करू हम कानिका ये बुढ़वा तऽ पूजा केने छलैया अहूँ कतऽ टघराबऽ लगली ए की कहू माय अहूँ ना कनिका लेट भऽ गेल तऽ पूरा घर में हर बिर्रो मचैने छी से नहि हमर कथन पूजा केलकैया तऽ ओकरा तऽ जयंती काटि कऽ गोसाई के चढ़बऽ चाहिए तो ई अपने हमरा राति भर गीत गाते गाते गाला लागि गेलै हँ गीत गबै छी अहाँ दे रहल छी आस भारी की करू हम कानिका हे भवानी दुख हरू माँ पुत्र अपने जानिका हे एगो बात कहै छी कथी कथी कही ई फल फूल सब कैला एता धेलिया काट कऽ राखू ने फल फूल नहि चढ़तै माय एखन हैं? फल फूल नहि चढ़तै ये पूजा कऽ कऽ गेलै एते टा के सिनूर के ठोप कऽ कऽ देखलियै जाय जब देखबे कल तऽ हमरा से पूछली कला तहन हम कहलियै जे ओकरा संग में छलै हम डलिया देखलियै नहि नहि देखलियै जयंती तो कहती ना हमरा तो हमर हमर हम धाई रहे उखाड़े देती है कहती हमरा आइ मैया के विदाई है बुझलियै हां साल भरि पर मैया अबै छथिन नैहर अपना नैहर दुर्गा मैया अबै छथिन देखियौ जे 9 दिन 10 दिन केना के बीत जाइ है पतो नहीं चल पूरा गांव जे है से झमटगर लगैत रहे सब एकदम कते नाच नीक गान लगे पूरा गांव सजल रहे एकदम सजल एकदम दुल्हन जकाँ ना हाँ। आ चलि जाइ छथिन मैया तऽ नगर के सुन के ने लेकिन कहै छियनि बौआ चुप रह छोड़ दही ना जखन तखन खाली मैया के कहै छनि हे मैया जहिना जाइ छी तहिना हल हल फूल हल पूरा समाज के पूरा दुनिया के रखबै सब समाज नीमन रहै बुझलियै। तऽ कहै छै जे मैया जाइ छी तऽ जाइ छी नगर के कनेने नहि जाउ आ कथी कहै जे सबके रक्षा करियौ। फेर आगा साल अहिना आयल मंदिर पर गेल छलियै तऽ मुँह दुर्गा जी के उदासी छा गेलै। तऽ नहि आ शुरू दिन आयल छलै तऽ पूरा एकदम जगमगाइ छलै मुँह एते उज्जर। रे छौड़ा छी रहै कत बेंग जकाँ रहै छरपैत रहै हमरा तऽ फुटले एखन सोहाइया रातिमे मना करैत रहल यै भगलै या लारू दल देख भकवैनी लागल हा मसाला जकाँ पीस देब हम चढ़बे। बैस के पूजा आजा देखते ना जखन तखन खाली दिन राति रही। हाँ देखी तऽ बच्चा सब कते टनगर है एते टा के भऽ कऽ गधा जकाँ कोनो काम नहि कर सकै। भतीजा के जूता से या कनिया ये या कनिया दीप मिझा गेल जा देखियो हवा तो तो चले है ना अखन माय। हाँ। दीप मिझा जाए। कहियो मैया के हे मैया भवानी पहिले अहाँ अहाँ एगो समदाउन कनिया ये कहिया आ जयंती हम कटै छी। अहूँ गाउ ना तहन संग देबै हम। हाँ तऽ गेबे की देखै छियै हमरा कंठ तते लागल भोरे भोरे जाइ छियै पराती गावला मंदिर पर तै पर एना भऽ जाइ। सुनै छलियै गेबै के ऐ यो मारू ना ये कहाँ से बथा गेल हमरा कपार पर की जान गेलियै। तोरा कहै छलौ पूजा देला तऽ पूजा जी आयल रे। सुत सुत चरबा रे बाबू रे बौआ थूर निमन सा गाओ कनिया गाओ। गाउ हाँ गाओ। अहूँ संग देबला। हाँ होते। कथी बिनु सुना बेला बाबा के हवेलिया बाबा के हवेलिया कथी बिनु अंगैया उदास। जय हो मैया कथी बिनु बगी। हमरा चोट लगे है त ई ओंघाय ओंघाय चुटकी पकड़ के ना ना नोच देबे हम भीतर से। अरे कैला बजा के खाइ छै हमर दुश्मन। मुंगी लाल त जो न दला दूरा पर जो दूरा पर माल जाल जकाँ सुति रहिए। देखू त उठो। कना से तू ना दे। पूजा होया त आरती होया समदान होया माता के विदाई है कनाई के चाहिए अहाँ के ओंघी लागल ओंघी तो कौन है ला कह सिया बिनु सुना बेला बाबा के हवेलिया बाबा के हवेलिया कोली बिनु बगिया उदास कोली बिनु बगिया उदास। आशा के चिरी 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 सिकिया बनाओल सिकिया बनाओल सिकिया बनाओल। क्या मार गई दैया गई केहन हो ई कोई फुट्टा कह का कोड़ी बाप ये ओकरा उठा के भगावता है जा उठा के भगावता चल जा जा। हमरा ने चाहिए हम कहलिए धिया पुता रहते मुड़ी पर बनबै जरा नहाय में बज्जर गिरा आप चल खोल के बुढ़िया कट चाप दो राइट। कट चापि दै छै चढ़बा कोनो करबक नहीं है। बंठा है ना बंठू बंठुए रहते ना। ये कन्या गोसाई घर में प्रसादी सब धय आवा होते ना लो जा। आप तुलसी चढ़ा बजेबे ना। यहाँ तुलसी चढ़ा पर पूजा पाठ करू कनिका एते सब भइए जेतै या ओते कटबै कैला बुढ़बा अपन औतै तऽ अपन कटतै। हाँ, हाँ। आरे नबो दिन गे माई तोरा हम पूजलियौ तोर चल चल बौआ सब रे चल चल तुलसी चढ़ा चल तोरा हम पूजलियौ आई कोना करियौ विदाई आरे ते दिन तोरा हम पूजलियौ डाली धर तोरा हम पूजलियौ आई कोना करियौ विदाई नित भोर हरिया में बेली फूल तोड़लियौ चमेली फूल तोड़लियौ आरो लोड़ल सिंगरहार आरो लोढ़ल सिंगरहार माई माई रटीते दिवस हम गमेलियौ दिवस हम गमेलियौ सगरो मा भेलै अनार ताहू जे जेबे गे घर सुन लगतै दलाना सुन लगतै सगरो लगतै अन्हार। या बुढ़बा छलै बड़ निमन अथी कहै जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्तुते। कनिया ई वाला मंत्र गीत जकाँ कहता केना? जयंती मंगला काली को गीत में ने कहे 61 में से हम नहीं सुनने छी। जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्तुते। जाओ या खुश रहो खुश रहो। हाँ गए ये वो छाड़ा क्या बजाओ ना ये ये पीपी ये खुश रहो खुश रहो खुश रहो। या दुर्गा मंदिर जाब नवका नवका कपड़ा सब पहनू गए बाबू हमर गए कीन देने छी रे छाड़ा रे तोन के बोला मोर के मोर के जर नहीं गिरे है नाच देखबे या अखनी जयंती बना के कोना में लुकाइ छै तोन के वाला कह के ये ना आ टिकियो नहीं माने है देखो ना जले नहीं है नहीं तो एकरा हम अखनी नहा दितियै धैले लोटा पानि मुड़ी पर धऽ दितियै। तो काने ना पूता लाज त ने हला के त केना हला के ली जाव त हे तऽ तोरा कथी नौकर छिया राति में जाइ छै दिन में अबै छै भर रोज राति जो ना जो ना जो ना सरकार दिले तऽ फेर की। जयंती नंबर के काम मंगला छौ। काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्तुते। हैं आहू के हम लगा दिए मैं छोट छा केना लगेबा? अच्छो बड़ के आदमी छोट के लगाबे है ना। हाँ देखो ना अखन तक औंघा आइते है नरिया कर गोर लाग मैया के कनिया ई वाला ड्रेस यहाँ खोल जाइ छी साड़ी लगा ललका दै छी। पेन के मंदिर पर चले चल होते। चल, चल चल, चल हाँ। तोरा सबके पहना दी चल नया नया कपड़ा चल। सब गोरा के कहै छी जते गोरा जे है से दुर्गा मैया के विदाई करऽ जाइ छी। सब गोरा जयंती लगा लगा कऽ नया लाले पीरे ड्रेस लगा कऽ माय के कह एकदम से अरिया तले चले चलू आ मैया के कहियो कथी जे अहिना हंसैत खेलाइत जाउ माँ आ अहिना हंसैत खेलाइत हमरा सबके रखैत रहू। हैं जब नीक लागल है तऽ सब्सक्राइब कऽ देबै अगे आ लाइक कऽ देबै रे पीपी कमेंट कऽ देबै यानी याना शेयर कऽ देबै आ यदि कोनो बात होते लागल तऽ ओकरा जे कमेंट में लिख देबै। हाँ।